कलवाही में हमर सौभाग्य अछि जे अपने सब केओ के साथ में आए ई जे भी छोट मीठ आवाज अछि एहिमे गाबै के और सुनाबै के जे ई अवसर मिलल छै। सबसे पहले ई कार्यक्रम ऑर्गेनाइजर के हृदय दिल से हम आभारी छी और हृदय दिल से धन्यवाद देना चाहे छी। और ई कार्यक्रम में उपस्थित संपूर्ण दीदी बहन साथी भाई हमर जते भी आइ तक हम गाना गेलहुँ और वही गाना के सुन के अपने सब एते हमरा बना देलहुँ, गाबे के काबिल बना देलहुँ जे अपने सब के बीच में उपस्थित भ के हम किछु गाबी और अहाँ सब कुछ देर सुनी। एते हमरा अपने सब बना देलहुँ, एहिके लागी हम बहुत बहुत आभारी। और सबसे पहले दीदी बहन साथी भाई संपूर्ण ऑडियंस के चरण छू के सादर प्रणाम करऽ चाहै छी। हम ई सेकेंड बेर आयल छी, फर्स्ट बेर आयल छलहुँ जब हमर शुरुआत के गाना सब छलै। हम पागल मैडम तोहर नथिया पर नथिया टूटल सैया खटिया पर, ई गाना छल। दोसर छल के गोरी लचके छो पतली कमरिया लगे छो स्प्रिंग सेट छो बिन बजाबू पिया पिया, बहुत सारे एहन गाना सब छल। लेकिन 2022 में सबसे टॉप गाना, जे गाना से हमरा बहुत प्यार मिलल एहि मिथिलांचल में, ओ गाना छी सुन के पगली सुन के पगली तोरा बिना जीवो हम जिंदगी कोना कोना। जखम दिल सनम के खोज ले तू बलम के, हे गे जीवो ता जीवो कोना गे के न रही वादा बदल ले इरादा, हम मर जेबो तोरा बिना। सुन के पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना। ई गाना वहने ते अहाँ सब सुनने छै। देखू ई नहीं कहब छै ई छोड़ा बड गपे दे रहल छै स्टेज पर आबि के। हमारी अहाँ सबके बहुत एहन साथी मित्र दीदी बहन सब हेबै जे हम अहाँ के सामने में पहिल बेर हेबै ई परफॉर्मेंस करे। एहिसँ पहले 6 महीना पहले के गाना छलै, 7-8 महीना पहले के। रात के 12 बजे एबो लालटेन लके कूद का एबो हम दीवार के पर्दा उठा का करबो प्यार गे। मूड छे ताजा ताजा हमरा से मिले राजा, हे मूड छे ताजा ताजा हमरा से मिले राजा, मूड छे ताजा ताजा हमरा से मिले राजा, कूद के अइहा तो दीवार रे पर्दा उठा का करी हम प्यार रे, पर्दा उठा का करी हम प्यार रे। रुको ना रुको ना रुको ना, एखन हम गाबलो नहीं एनाहिते सुनेलो 2 लाइन गाबे ते आप थोड़ा थोड़ा अपन परिचय दऽ दै छी अपन हिट गाना सब। चेहरा छुपा कैलो नैना झुका कैलो, आ सब सुनने हेबै ई गाना के एखन 58 मिलियन अछि। सुन के पगली के टोटल व्यू 125 मिलियन अछि, 125 मिलियन। तऽ एनाहिते एनाहिते गाना सब अछि, बेसी बातचीत नहीं करे। और एहिसँ पहिले एकटा और गाना निकालने छली, चल गिर गिट जेना चल छोड़ी रोड में, रोज समोसा खा कुनौली वाला मोड़ में, काला काला धागा बांधे गोरा गोरा गोड़ में, के पैसा कहिया देवे छोड़ी लिख जल्दी बोर्ड में, रोज समोसा खाए मधुबनी वाला मोड़ में। इहो होइ छै गाना में। और हम ई खास करके मधुबनी जिला के एहि लेल ई नाम हम देने छलहुँ जे हम सोचलियै जे शायद मधुबनी जिला में हमर ई गाना कतौ न कतौ पसंद करतै, और ओहिनाते भेलै, पसंद भेलै। चलू एक बेर माँ काली के नाम से एक बेर जोरदार ताली भऽ जेबाक चाही, ओकर बाद हम छेबे केलहुँ। प्रेम से बोलू माँ काली महारानी की। अमरीश, अमरीश,